गे माय गे माय, ई बाँस में आबि कऽ ई कथी के पूजा करे है? देवता के तऽ पूजा नहि करि सकैए बाँस में आबि के। आ बुझाइए ई चौरी में आबि कऽ ई टोना टापर करे है आ भूत मनुष्य देवा के पूजै है। ले जा जल्दी तऽ। कतऽ जाइ छी? कनिया कनिया कतऽ जाइ छ? जाइ छलै, जाइ छै गोरहा लाबै ला। माय गे माय, अखनी जे देख के एलियै हमरा जी छन छन उड़ै छै। माय गे, कथी भेल? ओ कलकतिया वाली नहीं है बुढ़िया? हाँ। ओ क्या निकले बांस में भूत पिचास को पूजे है। हाँ। माय गे, ओकर मुंह कान से तऽ तेहने लगैतो रहे है। हाँ, नहीं देखै छै एते एते काजर करने रहे बोकारि के। जे दाय, ओना माथ नहि दियौ, बुझली? हमरा तऽ कुछो नहीं पूरा है तखनी से की कहू। कथी भेलै? कक्का कथी कहिए, कलकतिया वाली बुढ़िया नहीं है? हाँ। उ बांस में बांस के जड़ नहीं छै, ओहिठिना जाके पूजा करै छै। आइ तू देखला कतना दिन से ओहन जाके पूजा करे है, आ ओहन तऽ आरो भूत मनुष्य देवा के बहिन पूजा करे है, पोसे है। ए, तब ओकरा ले रहते ना। हाँ, ओकरे ले रहे, उ जे जे कहे से से करे है उ सब। ये माय गे, हम तऽ साग तोड़े ले गेल छली तब आइ देखना छै। ई, आँखि से तऽ ओकरा कते भाई देखलिए। हमहूँ देखलिए ये कनिया। तब तो सहिए हेतै, जब दुई दुई गोटा देखलक तऽ हमरा तऽ बड़ डर लागैया, आब ओकरा से बचि कऽ रहऽ बुझै छी तू सब, हमरा कुछ समझ में नहीं आबे होगा। तू नहीं बुझबी, तू चुप। भूत तू परे सब नहि कथी बुझबै। बुझबै? हम नहीं बुझते ई चचा। छोड़। हाँ, तऽ बचि के रह तू सब, ये कहलिए। हे ओते काका, बात। ये ना सुनो न, टोला में औरो एक दू घर में कहि देतै तब ने सब सतर भए के रहतै। होते कहि देबै की? तोरा सबके काकी सब कहि नजर में देबै। पड़तै तऽ कहि दिअ तू, बुझला? हेतै। चल ओना कतऽ जाइ छलै? जाइ छी गोरहा उठबै, गोठा घर। माय, हमरा जो खेले ला। चल ना दाई के गोठा घर कर लिया। छोड़ दिए, छोड़ दो, छोड़ दो, खेले जा। चस करे लाबि ले चारटा पांचटा उठा। हां, ले लाबै अच्छा। केहन है भैया कटी के बेटा यार, ओते चिकन हिलरा लगेने छलियै, सबके फाड़ि चीर के एक कऽ देलकै। दिमाग नाम के चीज नहीं है। दाई गई, कथी कर छी? कथी? मकैया लड्डू खाइ छी। दे ना। खैबे? हाँ। ले कमे देबो, हमरा अपने ला ला। दे ना और। ओ ना ले जो। बड़ नीक लगे गाय। तऽ नीक लगे तै ने हम खाइ छियै। देखी ना हिलरा कतऽ केने बिकाय है? आँय, दोकान में। हिलरा? हाँ। झूला देबी दाई। ठीक करबै तब झूलिहे। जो अखन जो। मतारि देतू तऽ फेर न मन के बात कहतू जे झूलरा पर झूलै छै से। और दिन जाइ छौ ने? जो। कते गर्दा हो छोड़ी लगा दै छै, चपक से नहि पर बढ़ि जाइ छै। तोरा तऽ मारि खेतै। कथी करती माँ? देखै छी ने बाहर छियै। कतऽ गेल छली गे एते रौद में? खेले ला। तोरे से खेलते रे? कथी खाइ छी गे? कुरकुरा, कुरकुरा छलै खा ले। के देलको कुरकुरा? गे माय गे। कुरकुरा के देलको? गे का कुछ के के बहुत दर्द करे। के भेला गे? हां? गे माय बहुत दर्द करे पेट में। गे के भेला गे? गे के देलको तू खाइ लगा ना? कुरकुरा के ने चलिए। के देलको? कलकतिया वाली का। गे माय गे। गे माय गे कत लागे सब एकरा गे माय गे। जे चीज का टार रे उहे भए गेलै। उठ। उठ ना। गे माय। गे माय गे माय। गे माय गे। ये दीदी, ये दीदी, ये दीदी, ये दीदी। ये उ कलकतिया वाली कुरकुरिया सबके बच्चा के खाय लगी ना भए गेलै। माय गे माय, कह देलकै तकर मतलब। ये दीदी कथी करियै, ये दीदी कहू नहीं ये ये ना सुनो, नहीं घबराबो, बुझला? ओकरे ले चलो, ओकरे ठीक करऽ पड़तै। उ केलकै तऽ ठीक के करतै? ये दीदी पकड़ू नहीं, ये दीदी। ये माय, ये माय के माय, ये। कथी भेलै? गजौनी गजौनी अपन बेटा के गोर काले जी खेती तऽ नहि आती है। ठीक कर जल्दी। तेहन बात करती है? हम एकरा कथी करबै? अखनी तऽ देखेलकै या मकैया लाबा। तो वहे तो तोरा लाज बिजने झूठा नहीं आई कहेगा। ठीक कर ना जल्दी। हे देख ला, डनिया ही नहीं कह। तो डनिया ही हम छेबे ओकरा करे। नहि कहिने कुछ छियै। नहि बुझै छै, बेट खाओगी के बेटी जल्दी ठीक कर हमर बेटी का तऽ नीक बड़ा बात नहि हेतौ यौ। जाके हम कुछो कहने नहि छियै। तोरा ठीक करे पड़तौ। कुछो नहि कहिया, गोर लगै कथी छी। कहलै? कथी भेलै? देखी ने बेटा रे, मकैया लड्डू खिया देलकै, ओहिमे पेश देलकै, पेट में दुखाय है। हे हम मात्र मंगल के तऽ देलियै या ओहिमे हमहूँ छलियै खाइत, करऽ वाला रहितै तऽ ओहिना दितियै। ही के कहियो ने अपना ए, चुप, चुप, ए, चुप ना। कथी भेलै बुआ? पेट दुखाया? जाओ ना हॉस्पिटल लगे, जाओ ना एकरा जल्दी। हॉस्पिटल ले जेबै, एकरा बाप के ठीक करऽ ए, पड़तै। आदमी ठीक करती कि वो डॉक्टर ठीक करती एकरा? बेटा रे, डाइन जोगिन के केला डॉक्टर नहीं ठीक कर सकैया। ये टनिया ये ठीक करतै। आ कोनो डाइन जोगिन नीक के नहीं होती तब अपने लोग का पेट दुखा तू चुप रह, तू नहीं बुझै छा। अहाँ चलि जाय मुँह ठीक करबै, एकरा के देखबै। बन्हेने छियै तऽ केना कथी छियै? ठीक करियै हे केना हे भैया हे हेलो। तू ही कनका छियै? तू ही कनका कही कनका केना छियै केना छियै साफ के मार देबै हमरा बेटी के कुछ भए जेतै तऽ हम ए, सीधा एकरा छोड़बै मारे से पहिले अहाँ हॉस्पिटल जाके जाओ ना। बाप रे बाप, कथी भेल बाबा? दादी दादी गए दादी अरे भगवान रे उठ उठ अरे भगवान रे गए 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 माथा पर मार लगा लगा जोर उठ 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 चल गेलै ओ आ चलि गेली हॉस्पिटल पठा देलियै एते बड़का कलंक केना लगा देलकै हे भगवान कतऽ जाइ बुढ़िया एते पिता कते बड़का कलंक लागि गेलै हे दे पिता तोरे के हम कहै छलियै बुढ़िया तऽ बच्चा दिसन जाही ई तऽ चौरी में जाही आ सच्चाई की है एकरा पछा लागऽ पड़तै हे देवता पिता हे देवता पितर केना के कहियो तोरा हम जेना ओहि बच्चाके तकलीफ देने छह तेना जल्दीसँ हरि लह ओते पूजै छियै ओते पाठ करै छियै गाँवमे कुछो होइ तऽ हमरा पर कलंक लगबै हे मरलहबा ससुर सब हम देवताके पूजि कऽ थाकि गेल छियै ताहि दुआरे पितरके पूजै छियै तोही हमरा देह पका कलंक हटा सकै छह हमरा दुनिया लोग की की कहैया देखी तऽ केना ई सब अंधविश्वास फैलेने छलै जकरा कहै छै दुख पहुँचा देने है तेकरे लेल ई बुढ़िया भगवानसँ दुआ मांगि रहल है बाप रे बाप अनर्थ भऽ जेतै एनामे अखनिते मौका है एकरा सबटाके बोला कऽ एहि बुढ़ियाके सामनेमे एकरा आरके नजर खोलबऽ पड़तै हे पितर महाराज हम कुल जलम के पाप कयने छियो जे नैनटा बच्चा के दुख दऽ देलहो तो हम ककरो ने मानै छियै तोरे मानै छियो हमरा पास ई बड़का कलंक तो हटा दे पवित्र आत्मा हम तोरा बड़ पूजै छियो दुनिया लोग कुछो कहैया हम बर्दाश्त करै छियो लेकिन तोरा आगाँ से हम कहियो खाली नहि जाइ छियो तोही ओहि बच्चा के ठीक कऽ सकै छहो आज सही नहि भेल तऽ ई भूखा बुढ़वा भूखल है नहि दही में खाली सही करैत रहे रे तलाइ छी झूठे फूटे के ठीक है तो कह जो चाचा कतौ तू ले आइ झूठे फूसे के रे ये तो झूठे के लऽ जाइ छी कि साचे के लऽ जाइ छी पहिले जेबी तक न देखा दे कन्या कलकतिया वाली जहिया से ले ने तहिये से हम जानै छी केहन है आ नहीं से झूठ भए गेलै ने बात तऽ 400 नहि पिलेबै हम अरे दूध के दूध पानी के पानी छुटिया देबे हम ने अरे चल। हमरे चलू ये। हमरे पितर हमर घर उजरैया कि मनुआ कनैया यौ हे पितर हे पितर ओहि बच्चाके कोनो हार बिगाड़ नहि करह हमरा पर बड़का कलंक लगैया पितर हम तऽ भलाइके लागी कहै छियै सबके गे सतभत्री आरो नाटक देखबे के बाकी हा तो देखा सब जे कहू हमरा मारि दे मारि दिअ लेकिन हम एहन काम नहि कयने छी त के तोर बाप बाप के कह देलको काम यहाँ अहाँ सब केना विश्वास करबै हम अपन साई के कसम खा के कहै छी हम एहन गलत काम नहि कऽ सकै छी हमर ससुर के पीढ़ी है हम एतऽ पूजा करै छियै जमे दिन जे बाल बच्चा के रक्षा करऽ के लागी ओहि बच्चा के हम नहि कुछो केलिए तो ओकरा के केलकै ए तू कथी बच्चा ए अहाँ एकटा बात कहू तऽ अहाँके बेटीके खाना अपच भए गेल छलै से कहलक डॉक्टर अहाँके ने कहलकै फूड पॉइजन भऽ गेल छै हाँ तऽ उहे भेलै खाना अपच खाना नहि पचा सकलक एहि समयमे आँय तऽ ई बुढ़वा है के अखन तो धेने है के अथी जे बात सही है से कहली ने हे चुतिन काका बहुत भए गेलै ये इहे हमरो के सनका के नाश कऽ देलकै ये ए कथी सन के लिए तो सब के तो हिनके बात पर तो हम विश्वास करिए हम एक रत्ती देखलियै ई चारि गुत्ती लगा के कहि देलकै ये हाँ हमरा आरके तऽ कनिये मनिये छलै दिया ई आगि लगा देलकै आरो बुढ़िया के पीटे में तखनी नीक लागल अहाँ के बौआ गलती भए गेलै ये माँ भए गेलै। यहाँ गलती भए गेलै हम टांग पकड़ि कऽ माफी मांगै छी हम नहि जानने छलियै एहन बड़का गलती हे भऽ जायत काकी माय हम एतऽ पूजा करैत देखली ने तऽ की कहै छै हमरा शंका भऽ गेलै माफ कऽ दू कनिया वो शंका नहीं यही बुढ़वा पापी है अतनी टा के है जहिया सब नवारी से अयली हमरा पाचा पाचा करैया हमरा से कहैया प्रेम करी कर। हम कहिया अपना घर के सेवा में लागल ये हे चल तभी बुढ़वा हमरा सन केलकै ये ने से कथी बाजै छै ई बुढ़वा हेबे करे खराब तब बुढ़िया भागि गेलै की ओहि दिन हमरा घरे टॉर्च लऽ के आयल रहे विदेशिया टॉर्च आ कलकतिया वाली गिफ्ट लू हम कहलियै नहि हम अपना साई के चोरि के हम इहे ने लोग के तऽ बना के ए। पीट देबाक चाही आय हम दोसर के गिफ्ट दे के लागी तू तेसर के काम करै छ काम करबह दोसर के तू दोसर के झगड़ा लगे भा आय खसुआ बुढ़वा हाथ हाथ उठै छै ठीक नहि होयो। तोरा तो जाने से मार देती हो। कल दिन के मेहमान साथे तोरा छोड़ दी छियो। केना झूठ बाजै छै, लाज नहि लगैया? ए फिर फिर झूठ बाजै झूठ बाजै मार दिया। देबा है हड्डी गुड्डी टूट जेतै बेकार में बूढ़ के अवस्था है। कनिया हम पूजा करै छी गाँव के सबके सुरक्षा के लागी। हम कहने छी हमर ससुर धामी रहे ताहि दुआरे पूजा करै छियै। जहिना जीवैत में सबके सेवा केला तहिना हम तोरा शक्ति बढ़बै छियौ, तो मरलो में सबके सेवा कर। तू सब एकर बात पतिया, हम नहि पतिया वाला छी। ठीक है ना, पतिया पतिया करता तो। तो। माँ और तो ओकर बात हम पूरी केना बात। पतिया? निकला निकला ओकरा ना निकला कि निकला नहीं पतियते कहानी आ समाज के बिगाड़ते। बूढ़ भ गेलै कि कनी बढ़िया बात सिखेते से नहीं। तो मने बास होते। ए आ तू गई डंका पिटने छली पूरा गांव में, कनी यार ओहू टोला चल जीते। हाँ एकरे बात पर हम उछल गेलियै चारि हाथ। हम तो देखली बेटा दाई रे। गोरो लागे पड़े है। चल चल रे बेटा चल। हे चल कता आ तू आर कहै छली डाइन जोगिन है ना? हैं अखिन त उ चाहतो तो पुलिस प्रशासन के बोला के ले तो सबके हाथ करी लगा के घर में ल जीत को जेल में। पुलिस लग चल जेतै। देखा छी गलती सब बुतै बेटा रे, छोड़ न चल। हम नहीं कहबे ककरो पर नहीं एना कथी। चलू चल दादी रे चल। काकी, चलू। भ गेलै पूजा। चलो चलो। ये कते बड़का गलती भऽ गेल।